कभी चले तो क्यों नहीं जानी है ए छोरा ये कुर्सी सब लाना जल्दी लगो ना। टेबुल लाओ। बाप रे बाप। ए रे, दूर दूर से अबै छथिन, पूरा सजा के रहबे, कभियो ने भांसी लतो, बात बुझले? ले तारे बैसा तू। लोटा सो में पानी उनी भर के पूरा सजा के राख। पूरे ले। ए, सुनू ना। हाँ की? आ, कहली है नाश्ता पानी सब पूरा बन गेल है ना? हाँ, बन गेल। टोटल सब कुछ तैयार। हाँ, तो टेंशन नहीं करू। हाँ जरा। हाँ, हाँ। ये पानी ला नहीं एक डोल ढादा ना पानी काल के चला के लई है। हाँ हाँ स्वागत में ने मां सब के कोनो दिक्कत नहीं हो चाहिए, बुझले? आस्ते से ना बात करिए, ओते जोर जोर से केना हल्ला करै छियै? बाप रे बाप, खुशी के दिन है ना, बुझली ना? मां सब अबै छथिन स्वागत में, किनको कमी भऽ जेतै, कभी फल्ला माँ के घरे गेल रहलियै, स्वागत के नहीं केलखिन। तऽ ई बात तऽ सहिए छै, लेकिन आस्ते से बोलू ना अहाँ, बहुत बाप तेज रे से बजै छियै। हाँ। अरे कत्ता छै घरे में तू सैलून टुकली करबा मौगी तका, जल्दी 10 बजे के टाइम छै जाय के। प्यारे ने देखो ना ते जाय रे भीख मांगा जाके हैं? अच्छा ठीक ठीक। बियाह जल्दी करे हमरा कि तोरा करे का? हाँ, जल्दी आवा, जल्दी चल, लेट भेल कछुआ जाइ छै। रे कछुआ। हो दोस्त, आबि गेली। कुशल छै अखन तक? चल, हम गाड़ी रोकबे ने छी कन। रे तू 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 कत्ता चल ले? एकरा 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 कैला बजा ले, ई तऽ सब काम तोहर खराब कऽ देतौ। ए, बहुते ने ई नहीं चला त हमहूँ नचबा, हमर दोस्त से जिगरी दोस्त। अरे तू नचबी त हमहूँ नचबे। हाँ। बात नहि बुझै छै, बिगड़ल बनल बात के ई बिगाड़ देतौ। तोर बाप जखन ते हमरा देखल तो झरकी पकड़ दोस्त देतै। एना हम जाइ छी। ए, एहन बात नहीं। अपन बियाह हमरा करी। बाप ए, हमर बाप कन पिनका है, ओकरा बात पर कनियो न गोसै यहाँ देख, हम समझावे बुझबै छी, बुझली? तू जान बाबू, ई मंगरुआ जेता जेबा नहीं त हम नहीं बियाह करबा, सीधा बात। अच्छा अच्छा, चुप चुप चुप। ठीक है। एकरा समझा दही, ज्यादे बाजऽ के नहीं, चलबे तोहर दोस्त सब, चुपचाप ले चल। आ तू नहीं बोलते हो, हमें छिया ना, तू चला चल चल दोस्त। चल। सब चीज रेडी है ना? सब कुछ तैयार छै, रेडी छै। तैयारी को केना? हाँ, ठीक छै। हाँ ठीक है। ए छोड़ा, हाँ। सब चीज एनी रेडी हो ना? पूरे रेडी है। अब जे है से घर में अइबे करथि। आवा ना। पीछे रह ना, पीछे घुसल जाइ छै, ओहिमे घुस जाइ। नमस्कार समधी। प्रणाम प्रणाम। प्रणाम प्रणाम। हाँ, बैठू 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 बैठू। केना कऽ के अइली? बैठनाइ। ए, बैठू बैठू बैठू, आराम से बैठू बैठू। कहलिए समझी, जी। केना कऽ के एलियै रास्ता पेरा में? रास्ता में अयली। अब मिठाई लू अहाँ। हाँ हाँ, होते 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 लऽ जा रे जरा। हाँ। जो घर में ढका। अपने के भेलियै? आय? अपने के के भेलियै? ए, लड़की के बाप छी। ओ, लड़की के बाबू हाँ। भेलियै। बुझला हा, पुराना जमाना के आदमी छी। कहलिए समझी, रास्ता पेरा में कोनो दिक्कतो भेला? नहीं, बड़का ट्रेन से एलियै हम। बड़का ट्रेन से? बड़का ट्रेन से। ए जरा, ये केनका पानी उनी नहीं ना? अच्छा सा अयले तखन चुप से रहिए, अच्छा खराब हम न देखबै। हाँ, पानि लिअ तऽ अपने के। लाओ, बहुते पियासल छलियै हम। थू, रस्ता पेरा कतौ पानी तानी नहि पियलक, तेहन जरे हम एली छै। पानि नहि देलक? ना। लिअ, पी लिअ तऽ। लिया, दियौ दियौ, हमर समझी? काका के दियौ। कोनो चीज के टेंशन नहीं करू, दही ना पानी ना। गिलासो तऽ धो दे। हाँ, धो गिलासो धो। लिअ लिअ पानि। केहन घोपला। देखे केना देखे। केलियै यौ? बाप, की अलुआ है, केहन के रखने छै यौ बाप। बुढ़ रे, बाप। सौंसे अथी कके अहाँ से के सनक तनक गेल हन की? है मिर्गी के दौरा आबे है, पानी पूरा उझेल देलियै जे कपड़ा लत्ता भिगा देलियन। मिस्टेक भऽ गेल बौआ, बैठ। ए, बोल अपन गाँव में। हमरा एता रहते मारती रहे सर के तेहन चटकन की गाल लाल कऽ देती रहे। सारा हमर देखै छी ससुर केहन चंडाल है, हैं? आ चंडाल में हाथ दे रहल छी, बने काट के फेंक देतौ। हम नहि डरे भरे छै केकरो से, समझलियै? दही ना पानी। पानि लिअ, पानि लिअ, पानि। पानिओ दै के लूर नहि हेतै एहन। समझी, हमरा इशारा पर पूरा टोला चली है, बुझली? हाँ, आ कहलियो चायो वो कहीं ना भौजी के बना दे। आया आया। जल्दी। आनी पानि दिअ हाथ। हाँ, दही दही। हाँ, लिअ। बुझलियै? पानि लिअ। बुझलियै है महाराज, केहन छै यौ? पानियो दै के कते लूर बढ़िया नहि है। लै के आया, तेल लगा के आयल छी हाथ में। हाँ, बुझियौ तऽ। हमरा गाँव में रहती रहे तऽ मारबो हाँ। करत रहे। ए, सुन ना। हाँ। कहलियो भौजी के कहीं ना चायो लाबा जल्दी। हाँ, चल छी। मांग के जल्दी लगा। आ, कहलियै सजमन काटि लिअ। चुप सार, लड़की देखे एले है ना, लड़की देख ठीक से, जे काम होइ छै काम खराब नहि करतै। सुनू ना रे झाड़ा। हाँ हाँ। चाय लेके आना जल्दी। एली एली। एली एली। घर दुआर हम देख ले समझी? ए दोस्त आ बैठ ना हमरा डोरे छौ। दही समझी के चाय लिअ चाय लिअ। लिअ समझी चाय पिय आराम से पिय बुझलिए। बुझक अभी तक ला केना कुटुम सब के रखल तैयार भेलौ? कथी तैयार भेलै लड़की? हाँ हाँ लड़की तऽ तैयार भऽ गेलै, चाय ताय पी लेलकै? हाँ चाय ताय पी लेलकै सब कुटुम। हाँ सब। मतलब कि लड़का देखल हँ? हाँ। चिकन है? चिकन तऽ है बड़ी नीक है लड़का। हाँ। तब दाय के जोड़ी लगतै ना? एक नंबर। तब तऽ ठीक छै। समझी हाँ कहू ना। ठंडा के मौसम छै, कपड़ो लत्ता नहीं सब ले के अलैया। हाँ। वापसो जाए के छै, लड़की के जल्दी बजाओ। देखियो झाड़ा के भेजली अभी तक नहीं लकल है। हाँ टेंशन नहीं करू समझी, हाँ बैठू ना हम जाइ छी तुरंते लऽ के अबै छी हम। ठीक ठीक। कखन तक बैठल रहबी रे? लेकिन हमहूँ तऽ इंतजार कर रहल छी। रुआ फंसा के तू हमरा राखि देला। हम फसल छी तू नहीं फसल। ई हो दो भाई छी जना तू हमरा अथी कर बुझली। ठीक हो कर। ई बियाह जल्दी तोड़े ले कोशिश कर तू। तोरे बाप बीच में देखै छी कांटा बनल हो कोन। हां कथी तो दुन्नो खुसुर फुसुर करे छै। कुछो नै कुछो नै करे छै बाबू। की आबै छै चुप। दाई ना भाभी अहाँ के जिन्ना जिन्ना समझेली हन हाँ तेना तेना बाजब ठीक ना? ठीक ओइसे है। बेसी अहाँ नहीं कुछो कहब ठीक? चलो। बाप रे खुशी रहो समझी। कनका बौआ से नाम गाम सब पूछ लिअ। बौआ अहाँ के नाम कथी है? मुन्नी। अहाँ के पप्पा के नाम? बिल्ली बाबा। बिल्ली बाबा। मम्मी के की नाम होते? चुनमुनिया। ओ चुनमुनिया, हम सोचले बिलाई। पढ़ल छियै बौआ? हाँ। कते? 10 क्लास। खाना बनाबे अबैया? हाँ। खाना में की सब बना ले छियै? दाल चावल सब्जी सब कुछ बना ले छियै, तरुआ भगरुआ सब कुछ बना ले छियै। माछ? हाँ मछलियो बना ले छियै। अंडा? हाँ उहो बना ले छियै। अच्छा तऽ कनि उठू तऽ। अच्छा अच्छा बैसू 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 बैसू। एक बेर और उठू तऽ। बैठू बैठू। एक बेर और उठू तऽ। 2 कदम चलि कऽ देखाउ। देखलो बाबू? ओतहि रुक जाओ बौआ, ओतऽ पखार हो। ठीक है आपके बैसू। तोर बाप सनक तऽ निकल हन हैं? लड़की के कखन तो कोई उठू ता बैठू ता 2 कदम चलू ता 2 कदम पीछे आवता। साइंटिस्ट के बाप हो? नहीं साइंटिस्ट के बाप ने बोली बुझते ही ना हमार बाप तो पिनका है आ कनी मैड घुमाइत रहे। कर कर की बचल हो दूसरा जगह रहत रहते तो कुछ काट दे तोरा। एना वही पूछताछ करे हमरा थोड़ी शादी करे के गेता गेता एहन कोई मनसा भेल हन? हम नहीं ना छियै हुआं पर तऽ समधी के एतेक तऽ बेइज्जती करतै जे कुछ कहे के नहि। हमर बेटी कथी नांगर उड़ल जे ओकरा चला फिरा उठा बैठा के नहि है। लड़का वहाँ बैठ के कथी करे है? एको बेर बोले है जे हाँ अहाँके लड़का के हम कुछ पूछ पाछ केली है आ हमर बेटी के देखली तऽ एक बेर उठा बैठा देली, फेर आब 2 कदम चलू तऽ 2 कदम पीछे। ई कोनो बात भेलै? दूर जाउ, हम ही नहि छियै तऽ हम तऽ की से की कऽ देतियै ओहन समधी के। बौआ। हाँ बाबू। लड़की तोरा सबके पसंद ह? तोरा पसंद भए गेलै तऽ हमरो पसंद भए गेलै। तू की पसंद कऽ देलहा भऽ गेलै। हाँ भऽ गेलै की? हाँ समधी। हाँ कहू ना समधी। लड़की तो हमरा सबके पसंद है। हम हमर बेटी 10वा में फर्स्ट डिवीजन लेने छथिन बुझलियै। पढ़े में बड तेज, जे काम कहि दियौ अहाँके माना नहीं, सब काम करै छथिन बुझली समधी? हाँ कहू ना। तऽ आब छेका छेकी के हाँ बात आगे बढ़े के चाही। बढ़बे के कोनो टेंशन नहीं है, अब ये छेका दैये के जब कपड़ा उपड़ा सब खरीदा के चलि अतै आ छेका छेकी कऽ के सब फैलन अभी अभी आरो बढ़िया के बात है, खुशी के बात है। हाँ। काका हाँ। देखा कपड़ा लत्ता जे देबहा ना हाँ। तऽ बिना नाप के नहीं दहा, अति ढिल्ला ढाला भऽ जेतै। अच्छा। कोनो नहीं अटतै। हम तऽ कहै छियै कि हाँ। लड़की के लऽ जाइ छियै आ दोकाने पे बढ़िया जे साइज के अटतै उ कपड़ा दिलवा। और दोस्त बढ़िया लहंगा दिया दिए तोपने से। हाँ। आ नहीं तो बाबू आनते छोट भए जेतै तऽ। हाँ हाँ ई अभी ठीक बात तू कहले है काम के। आय लड़की के ले जो हाँ। आ एकदम नाप से बढ़िया कपड़ा खरीद कर ला। अच्छा ठीक है। हाँ कहली कि बाबूजी भेलिए ना। एते देर से अहाँ कथी देखै छी हमरा? ई चौक पे कपड़ा लत्ता मिल जेतै ना? बड़का बड़का दुकान है। अच्छा तऽ अहाँ अपन बेटीके कहियो हमरा साथे चले लए। ए, समझिए चलि जेती आनि लेते कोनो बात नहि। बूढ़ ठेर भऽ के जेतै हाँ। आँय? की कहतै गाँवके लोक सब यौ? जाय हमरा आरके जरे जाय दियौ, कोई देखबो करतै तऽ कहतै भाय बहिन। ठीके है बौआ, लऽ के जा। हाँ। आ जे बढ़िया पसंद के कपड़ा होतै खरीद लिअ। हाँ। छेका उका पहिरे जेतै हमरो टेंशन मुक्त। हाँ, सही। बबुआ जा, बढ़िया बढ़िया नाम से सिवा लिहा। बाबूजी जा ना। बाबूजी कह ना। सुनथिन ने कथी कहै छी क? कथी भेल? कहलिए कि हाँ। दाइ के कैला एना अनजान आदमी के साथ भेजा दै छियै? अपने आदमी ही सब। नहीं बाबूजी, हमरा नहीं नीक लगैया क। आय नहीं भेजथिन ना, हमरा नहीं नीक लगैया कन। चलू ना, चलू ना, विलम्ब किया करू, जा, चलू ना, अपने साँझ भऽ जेतै, चल जा। ए, लाज नहीं करू हमरा साथे। हाँ। दियोर लगब अहाँके छोटका, जा। हमर दोस्त भेलै ई। चलू ठीक दोस्त। बाबूजी आइ के समय किया केकरो केकरो पे अहाँ भरोसा करै छथिन? आय दिन दुनिया खराब है, हिनका नहीं मालूम है की? जे अपने आदमी ही नहीं देखे छी, समधियो अतिये बैठल छथिन, अहाँके लड़को जे अतिये करे के बैठल है। हिनका करे के करथिन जाके, हमरा नहीं कुछो हाँ, कहब। जा तो घर में। हम जाइ छी, कहते नहीं हाँ, जा। रहब। समझी तऽ सब चीज दैये के चलि जेबै ने? हाँ। हमहूँ सोचने रहली हँ 10 बजे ना जेना करिती, से एके बाजीमे भऽ गेलै। हाँ, एके बेरी में। हाँ। कपड़ा लत्ता सब चढ़ जेतै, छेका छेकी भऽ जेतै। नहीं, नहीं, बिल- बात फैलन। फाइनल ओके। ओके। हाँ तऽ सुनू ने। हाँ। कहली हँ कनिका बेर भऽ गेल है, कुछ पाबि लेबै? लेट भऽ जेतै। लेट भऽ हाँ, जेतै। लेट भऽ जेतै, ट्रेन पकड़े के छै। तऽ भैया सुनू ने। हाँ। कहली हँ तिरको लऽ कऽ गाना पड़तै। नहीं नहीं नहीं, ओहि सबके हमरा इच्छा नहीं छै। ए, जे हो देखियौ समझी, दुनू समझी खुश रहब। खुश रहब। हमर बेटी हाँ। अहाँके घरमे एको रत्ती तकलीफ नहि देत, बुझलियै? बुझली। हाँ। जैसने तहाँके बेटी तैसने हमर बेटी। अहाँके बेटी। एकदम राज करत। हमर बेटी पराया। हाँ। आब अहाँके बेटी खूब भऽ जायत। बुझा कत्ता भेजलकै बुढ़वा, एते टाइम भऽ गेलै अभी तक नहि एल है लड़की लऽ के। आँय, ई कोनो बात भेलै? सुनलखिन नहीं है बाबूजी की की कहलकै या? जाके अपना नाप से कपड़ा कीन देब दाई के लहंगा। हाँ, पराया के संगे जरूरी छै जे ना। तऽ हम की करू? लड़का के बाप छलै ओ ना लऽ के जा मैं सकै। एकटा बात जाके बाबूजी के समझाती ना, हम तो मना करने छलियै। अपन आदमी अपन आदमी हमरे उल्टा कह देलकै तऽ हम की करू? ओ तऽ बुढ़वा ठीके समय गेल छै। तऽ- पगला गेल छै बुढ़वा। आगे जाके कुछो गड़बड़ होता तऽ हमरा नहीं कुछो कहब, से कह दै छी हम। कोई बात नहीं छै, चैन से रहो ना, खाली देखत रहे ना केना केना की कते करै देर छै से। भऽ गेलै से अखन तक नहीं एलकै या। कक्का हौ, ओ कक्का। आ, कथी भेल? ओ लड़का ई है कि के छल मंदिर में देखलियै, मंदिर से निकल के जाइ छल माला पहन के। ए लड़का या है बैठल। तऽ ई के छलै माला पहन के गेल दुनू आदमी के छलै? माला पहन के गेल? हाँ। बियाह कऽ लेलकै ना? हाँ, मंदिर में हम गेलियै समोसा ला, तब ई मंदिर से निकल के भागि गेल। आय, बियाह कऽ लेलकै? बाप रे बाप। की भेलै हौ बाबू? बे सार, तोरा कहै छलियै ओकरा नहि लऽ जाय ला, लड़की के लऽ कऽ भागि गेलौ। बियाह कऽ लेलकै? हाँ। देख। कतऽ देखलियै, कतऽ? मंदिर में छलै। मंदिर में निकल गेल छलै। समझी, अहाँ टेंशन नहि करू, हम आबि रहल छी। चलो चलो। चलो, चलू सब आदमी, चलू चलू, खोजला चलो। है।